कते खर भए गेल छै से घुरि कऽ एको दै बाड़ी झाड़ी नहि आबै छै। ई सब सब चीज हमरे भरोसा छोड़ि दै छै। घर करबै कि बाहर करबै, ककरो नहि मतलब छै। बाड़ी झाड़ी घुरि कऽ कोइ एतै आ देखतै? एते महग के लाबि लाबि कऽ बुनै छियै साग पात रसून, ओहिमे तऽ सब गोरा भीड़तै, अपना जोका राखतै तब ने रहतै। एकोटा के सामांग देखी तऽ छै एको रति लाज विचार? हँ, एकटा जरल पानि नहि जानै छियै। 7 दिना दौड़ल, एक दिना खेती टाइम मे नहि एलै जान देला। हँ, धान खेत में भैंस गेलै सबटा, कोटा ना कमबै के ककरो रोग छै। अब नना आबै छै, हमरा में ठोक दै छै। ऐ कुछो लागल छौ? हँ, ओना पोसनहार के कपार खेबही से नहि होइ छौ। निकल ओहिमे से। एको रति लाज विचार नहि छै, साफे निर्लज के जाइ छी। लाज वाला के ना लाज होइ छै। ऐ निकल या ने, या ने, या ने। बाबू के छियौ ई? ए बेसी मार बाबू के हाथ नहीं उठा, बुझले ना? तब दादा, दादा के छियौ? ए अपन तोरा ना हाथ उठा, मारबा एक के चाट देबो, मिहे तोड़िए देबो तोरा। ए तोरा एक दिन का बात, एक दिन का एक बात दिन के बात छियै। के हाँ? सब ना कहबै छै। एक दिन का बात छियै। मुँह लए आबै छी? हाँ? मुँह लए आबै छी? कथी? देखै छै ना बोल छै। के लगा आबै छी? एक दिना कहलियै तोरा, सब दिना बकरी पर खुगले रहै छौ। आइ जा के लाबि के ठोक कथी देलियै। या कथी या रहड़ बुनना छी घाम रहड़ जनमल या। हाँ? खसले छै हमर, कथी लए जेतौ? मुँह नहि थकुच देलियै तऽ कहना रहियै। सुने दाग निकल सन सना के आबै छै, नीक नहि लगै छै। की करतै? केना के ओना बजै छै भैया? ओना केना ओना नहि नहि बज। बजबै रे? हाँ बाबू, तोहर निमाहि गेलौ। तोहर भैया के खारे चुन जोका बोलै छौ, विदेश गेलौ। ई छौ तोरा झूठ हुकुम एकदम से भैया तू छै तऽ केना गेलौ हमरा? सर सर बजै छै एकदम। अंटल अंटल सर सर बजै छियै। बुझले ना? कहै छौ खून के देबो हमरा तू। मंगनी के मार खिया दाबा मंगनी। मार खिया दै छै, मार साफे निर्लज के ए जेती। बेसी निर्लज न करे, बुझले फेर के ना? तू मारबो, फेर मुँह भैया तोड़ि देबो देखी। तोरा हम। केना मुँह तोड़ि देबो हम। जर जनी रात पे केना जाइ छै हाथ उठबे भैया? ए बुझै छी, जर जन जाइ छै, मर्द आदमी छियै। केना? हाँ? ए देखला, देखै छी ना बजिया? रे बुझै छी, मारल केना के नहि देबो? भौजी आबै छौ तऽ देह मे देख हंसला। मरद नहि छियै हमरा? हाँ? जब गलती भेलै तू हमरा कहती तऽ गेली मरे। गेलो कथी लए फोन के? मरद जकाँ फड़ा बान्हि लै छौ, भीड़ जाइ छौ, इएह टा छै जन जाइत रे। अखनी हाँ? देखी, हम एलियै, हमरा कहने तू ओकरा कथी लए हाथ उठबै छै? हमरा कहने, हमरा घर के केहन कथी भेलै हमरा? स्थिति छौ से देखनहार देखै छौ। फरदला मुंह ने बज, बुझले ना? मार खा मंगनी। भैया, तू अन भरि सर गाँव नहि धए बज। देबौ। ओ कहे धा देबो। धए देबो एखनी। खलबा के हट ना रे, देबो। हट तऽ। खलबा। धए देबो एखनी हम। ए हट रे, हट। हीरो पानी। आउ चुप, हाँ? आउ चुप भैया, तू चुप। कलर मच्छर के धिया पुता तब हमरा ला चौक से बजै कुत्ता रे छी। तो अपने भी कलर हाँ? मच्छर दिया जाइ छौ कहियो, जन्म रा। कहियो जाइ ए छियौ? भैया, तू कुत्ता रे। कहियो जाइ फेर छियौ? कुछो से कुछो नहि बज। कुछो से कुछो नहि बजबै। देह में खून गरम या। केना गरम छै? तोरे टा गरम छौ? हाँ, हमरे टा गरम छै। तू ओकरे जी मारे ल। हाँ, मारबै उएह। तू हमरा छियै। कहने कथी भेलो? ये लो, कथी लऊ? कथी लू ओकरा कथी जाइ? लऊ ठोकल गया हमरा में? एहिमे छौ कथी छै? राहर बुनना छी। देखै छौ, कुछो नहि छौ। तोरे एकोटा कहना नहि छै? एको रहर नहि छै। तोरे कहना छै कि नहि छै? माने हमरे टा के माल देखै छी और और के नहि दुनिया के देखै छियै। तोरे भोजा उजार लको बाड़ी के, बकरी से, खसी से, गाय से बाड़ी झाड़ी के नुकसान कए के राखि देने छै। ए कलर बेसी न बजला। कथी लए नहि बजबै? हम कथी लए समझा नहि दै बजबै? छी, हम समझा दै छी, रुक तू ना। के छी हमर? ए के छी? ओना देह में तू नहि जुड़ल। कनिया ऊपर दऽ करै छौ, भगैया छी हम, भागि जेबै एहिठिना से रे। ले सुन भैया, ओकरो हम समझा दो, बुझली? ले आब हल्ला नहीं कर, जो गया के जा चल। आइ दिन से कहि दिए, हमरा बाड़ी झाड़ी से कोनो मतलब नहि राखै लए। अच्छा, नहीं ये तो करा ले, ठीक से। ई गौशाला बना के राखि देने छै बाड़ी में। जब कहे ये उ एकटा नेढ़ी बाछी बात देलकै नहि एकरा बुझै छै। नहिरा मे लाबि कऽ एहिमे ठोकै छै। नहि रहो जगह तऽ कथी लए बाछी लेली? ए चुप, बेसी न बजू। बेसी नहि बजू। कहूँ जो, कहूँ जो, हम बहुते समझा बजल दे। अरे हम कतऽ जेबै? हमर छियै तऽ हमरा हुए। तू जो ने, निकाल तोड़ कऽ। ले तोही रह, चलो। हमरा कहै छै तोहे जो, तोहे जो। ई सब धंधा करै छै। पकड़ि लेलकै हँ, पानी पकड़ि लेलकै हँ। गबै छै राम खेलना के धान ओहिना फिरिये के छियै, फिरिये के। कोइ कहवाले नहि छै। घरवला रहै तब ने सैतै। बिना घरवला के उदाने चलते, उदाने चलते। जएह करतै सएह हेतै। तोरा तऽ भेल बाप से हम भेंट करा देबो दोसर दिना। देख लेलियो तब तू देख लिए।